नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। खेत में एक गोटे महिला के लाश भेटल मुख्य प्रशंसा। धनुषा में बेवारिसी अवस्था में एक गोटे महिला के लाश भेटल अछि। जिला के जनकनंदनी गाउँपालिका वार्ड नंबर 1 में स्थानीय मनोज यादव के खेत के पूर्व डील में गाछ नीचा एक गोटे भारतीय नागरिक के लाश भेटल अछि। बेवारिसी अवस्था में भेटल करीब 55 वर्षक महिला के शनाखत होब अखन बाँकी रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपक कुमार राय जानकारी देने छनि। मृतक महिला के झोरा में खोजबीन कयल गेल समय एकटा छोटका चिट में भारतीय नंबर भेटल आ वएह नंबर में फोन कयल गेल समय भारत के मुजफ्फरपुर रहनिहार महिला रहल बुझऽ में आयल प्रवक्ता क्षेत्री जानकारी देने छनि। एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। धनुषा के मुखियापट्टी मुसहरनिया गाउँपालिका 2 के धानुक दास के हत्या में हिनकरे बेटा आ जमाई के संलग्नता पायल गेल अछि। 40 वर्षक मोटर मिस्त्री दास के बीतल पुस 9 गते शनि के साँझ अपने गैरेज में गोली प्रहार भेला से हत्या कयल गेल छल। दास के हत्या में संलग्न रहल आरोप में धनुषा प्रहरी हिनकर बेटा आ जमाई सहित 3 गोटे के नियंत्रण में लेने अछि तऽ 1 गोटे एखनो फरार रहल अछि। दास के हत्या में संलग्न रहल आरोप में दास के बेटा प्रदीप दास, जमाई उदय दास आ नगराई नगरपालिका स्थित जटही के शूटर रंजीत यादव के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। मृतक धानुक दास के जमाई उदय दास मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर धाम के चालक रहल छनि। तीनू गोटे के प्रादेशिक प्रहरी कार्यालय आ जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल संयुक्त टोली नियंत्रण में लेने अछि। घटना में संलग्न भारत बिहार के खजौनी रहनिहार आकाश कहल गेल सोनू मिश्रा अखनो फरार रहल प्रहरी जानकारी देलनि। घर में संपत्ति के विवाद चलि रहल आ वएह के कारण बेटा आ जमाई मिल कऽ हत्या के योजना बनेने प्रहरी के प्रारंभिक अनुसंधान से खुजल अछि। बेटा प्रदीप 5 लाख रुपया शूटर संग डील कऽ कऽ हत्या करेने प्रहरी स्रोत के दावी रहल अछि। तऽ प्रहरी स्रोत के अनुसार शूटर सबके 2 बेर कऽ 3 लाख रुपया देल गेल आ 2 लाख रुपया देबऽ एखनो बाँकी रहल छल। धनुषा के नगराई नगरपालिकाक ज्येष्ठ नागरिक आंदोलन करऽ तैयारी केने छनि। नगरपालिका में नवनिर्वाचित जनप्रतिनिधि के विवाद से बीतल साउने महीना से सामाजिक सुरक्षा भत्ता नहीं पेने बाद ज्येष्ठ नागरिक सब आंदोलन कर तैयारी केने छनि। आंदोलन के लेल भोला दास के अध्यक्षता में 9 सदस्यीय संघर्ष समिति गठन सेहो कयल गेल अछि। समिति के उपाध्यक्ष में राजेश्वर सदा, कोषाध्यक्ष में राजेश्वर महतो, सचिव में रचाई यादव रहल अछि तऽ सदस्य समेत श्री सदा, रामदेव मुखिया, केशवर दास, दशरथ यादव आ मुनेश्वर दास रहल अछि। अहिना यथाशीघ्र सामाजिक सुरक्षा भत्ता उपलब्ध कराबऽ चरणबद्ध आंदोलन के घोषणा कर संघर्ष समिति के अध्यक्ष भोला दास चेतावनी देलनि। नेपाली कांग्रेस केंद्रीय कार्य समिति के बैसार पुस 28 गते के लेल बजाओल गेल अछि। 22 गते के लेल बजायल गेल बैसार किछु दिन आगा अर्थात 28 गते पुस के लेल बजायल गेल कांग्रेस मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल जानकारी देलनि। हिनकर अनुसार 22 गते पुस के लेल निर्धारित बैसार के मिति परिवर्तन कऽ कऽ पुस 28 गते दिनक 1 बजे बैसऽ जेहन निश्चित कयल गेल मुख्य सचिव पौडेल जानकारी देलनि। साथे 23 गते पुस में कांग्रेस संसदीय दल के बैसार बैसत हिनकर कहब छल। महोत्तरी जिला के औरही नगरपालिका 7 भोइल में एक गोटे पुरुष के लाश भेटल अछि। लाश 54 वर्षक इंद्रदेव झा के रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। भोइल में रहल ईटा भट्ठा नजदीक के पोखरि के डील में बनल फूस के घर में हिनकर लाश भेटल छल। लाश के आँखि, माथ आ शरीर के विभिन्न भाग में चोट लागल देखल गेल अछि। लाश के परीक्षण के लेल जिला अस्पताल जलेसर पठायल गेल आ लाश परीक्षण के बाद मात्रे एहि संबंध में किछु कह सकब जिप्रका महोत्तरी के प्रमुख कृष्ण पंगेनी जानकारी देलनि। एम्हर स्थानीयवासी सब हिनकर हत्या कऽ कऽ फेकल गेल आशंका केलक अछि। चरेस बोइक कऽ भारत दिस जा रहल युवक के सशस्त्र प्रहरी 12 सँ नियंत्रण में लेलक अछि। बारा के सुवर्ण गाउँपालिका 3 स्थित सतगंज सँ 30 वर्षक राजकुमार के नियंत्रण में लेल गेल सशस्त्र प्रहरी बल के प्रवक्ता पुरुषोत्तम थापा जानकारी देलनि। आरोपी भारतीय नागरिक रहल छनि। सतगंज सीमा इलाका में सशस्त्र प्रहरी चेक जाँच केने में हिनकर संग में से चरेस भेटल छल। सशस्त्र प्रहरी के बॉर्डर आउटपोस्ट कभी गोठ नियंत्रण में लेने आरोपी के जिला प्रहरी कार्यालय 12 में बुझायल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल नंबर 2 छिन्नमस्ता वाहिनी मुख्यालय से प्राप्त सूचना के आधार में बीओपी से खटल टोली राजकुमार सवार रहल BR 05 AV 3042 number के मोटरसाइकिल चेक जाँच कयल गेल समय चरेस भेटल छल। पर्सा प्रहरी वीरगंज महानगरपालिका वडा नम्बर 11 रानीघाट स्थित अवैध चाउर गोदाम में छापामारी केलक अछि। अवैध तरीका से भन्सार छैल कऽ आनल गेल चाउर राखल गेल आशंका में रानीघाट स्थित 3टा चाउर के गोदाम में छापामारी कयल गेल अछि। वडा प्रहरी कार्यालय बिरता के प्रहरी निरीक्षक विशाल मल्ल एवं वडा प्रहरी कार्यालय श्रीपुर के प्रहरी निरीक्षक के संयुक्त टोली छापामारी केने अछि। छापामारी के क्रम में पर्सा प्रहरी 900 बोरा अवैध तरीका से आनल गेल चाउर के बोरा बरामद केलक अछि। बरामद कयल गेल चाउर भन्सार बुझाव प्रक्रिया में रहल जिक्र कयल गेल अछि त बरामद कयल गेल गोदाम के नाम नहि उल्लेख कयल गेला से अवैध गोदाम रहल जानकारी देल गेल अछि। नेकपा एमाले मध्य प्रदेश के संसदीय दलक नेता में सांसद सरोज यादव सर्वसम्मत चयन भेल छथि। मंगल दिन साँझ धरि जनकपुर धाम में बैसल एमाले मधेश संसदीय दलक बैसार में यादव के दलक नेता चयन कयल गेल छल। ओ महोत्तरी क्षेत्र नंबर 4 के 2 सँ निर्वाचित भेल छनि। तहिना दल के उपनेता में धनुषाक दीपेंद्र ठाकुर सेहो चयन भेलथि। अगहन 4 में सम्पन्न सांसदीय निर्वाचन में एमाले मध्य प्रदेश में 23टा सांसद जीत कऽ बड़का दल सेहो बनल अछि। नेपाली कांग्रेस के नेता विमलेन्द्र निधि भारत के लेल प्रस्थान केने छनि। स्वर्गीय देवी प्रसाद डीपी त्रिपाठी के वार्षिकी में सहभागी होबय लेल ओ बुध दिन दोपहर नयाँ दिल्ली प्रस्थान केलनि। सभापति शेरबहादुर देउवा के स्वीकृति में निधि दिल्ली प्रस्थान केने बुझ में सेहो आयल अछि। भारतीय राजनीतिज्ञ तथा भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के महासचिव स्वर्गीय त्रिपाठी के पहिल वार्षिकी में सहभागी समय एहि अवसर में आयोजित पुस्तक विमोचन समारोह में निधि भाग लेबऽ लाग कार्यक्रम सेहो रहल अछि। उक्त कार्यक्रम में अर्थ राज्य मंत्री पंकज चौधरी, विशिष्ट व्यक्ति सब केसी त्यागी, सुप्रिया डी राजा, भारत आ नेपाल के लेल वियतनाम के राजदूत लगायतक कार्यक्रम में सहभागी होबऽ लागल छनि। 2047 साल में त्रिपाठी नेपाल में जन आंदोलन के सद्भाव राखऽ लेल काठमाडौँ आयल छलथि। त्रिपाठी संयोजक में भारतीय राजनीतिज्ञ सब नेता सिंह के निवास में भेल आंदोलन में सहभागी समेत भेल छलनि। 4 दिने भारत भ्रमण के लेल निधि के राजनीतिक भेटघाट के सेहो कार्यतालिका रहल हिनकर सचिवालय जानकारी देलक अछि। भाजपा के विदेश विभाग प्रमुख विजय चौथाइलवाला संग भेंटवार्ता के कार्यतालिका बनि चुकल आ बाकी कार्यक्रम दिल्ली पहुँचलाक बाद तय कयल जाइत जानकारी देलथि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ नेकपा एकीकृत समाजवादीक अध्यक्ष माधव कुमार नेपाल बीच भेंटवार्ता भेल अछि। प्रचण्ड के भेट लेल अध्यक्ष नेपाल बुध दिन दुपहर प्रधानमन्त्री तथा मन्त्रिपरिषदक कार्यालय सिंहदरबार पहुँचल छलनि। ललितपुर में पार्टी निकट युवा संघ के कार्यक्रम में पार्टी से जीतल जनप्रतिनिधि के सम्मान केने कार्यक्रम में बैठ कऽ नेपाल सिंहदरबार में पहुँचल छनि। दुनू गोटे नेता बीच समसामयिक विषय में बातचीत भेल प्रधानमन्त्री प्रचण्ड के सचिवालय जानकारी देलक अछि। प्रधानमन्त्री प्रचण्ड समाजवादी के सरकार में आब आग्रह करैत आयल अछि, मुदा अखन सम्पन्न स्थानीय कमिटी आ पोलिट ब्यूरो सदस्य के बैसार सँ एहि सम्बन्ध में कोनो निर्णय नहि कयल गेल अछि। बारा के सिमरा में भेल परिवार नियोजन बंध्याकरण शिविर में एक गोटे महिला के पिसाब के थैली काटल गेल अछि। स्वास्थ्य कार्यालय बारा के आयोजना एवं सुनौलो परिवार नियोजन के सहकार्य में सिमरा स्थित प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में कयल गेल बंध्याकरण शिविर में बंध्याकरण कयल गेल महिला के पिसाब के थैली काटल गेल अछि। जेतपुर सिमरा उप महानगरपालिका 8 के 26 वर्षक अनिता धनुकाइन के पिसाब थैली काटल गेल अछि। परिवार नियोजन बंध्याकरण कर क्रम में त्रुटिवश पिसाब थैली काटल गेल चिकित्सक जानकारी देलनि। हिनकर इलाज वीरगंज स्थित गंडक अस्पताल में भऽ रहल महिला के श्रीमान कृष्ण महतो जानकारी देने छनि। शिविर में 92 गोटे महिला के बंध्याकरण कयल गेल छल, जाहि मध्ये धनुकाइन के मात्रे स्वास्थ्य में समस्या देखल गेल अछि। महिला के इलाज में लागऽ वाला सम्पूर्ण खर्च सुनौलो परिवार नियोजन बेहोरा लागल जानकारी सेहो देलक अछि। आरो बंध्याकरण कयने व्यक्ति सबके अवस्था सकुशल रहल जितपुर सिमरा उप महानगरपालिका जानकारी देलक अछि। बीतल पुस 15 गते से लऽ कऽ 17 गते सम्पन्न 3 दिने सिमरा में परिवार नियोजन बंध्याकरण शिविर संचालन कयल गेल छल। बारा के 16टा स्थानीय तह में ई शिविर संचालन भेल स्वास्थ्य कार्यालय बारा जानकारी देलक अछि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड उप प्रधान तथा अर्थमन्त्री आ नेपाल राष्ट्र बैंक के गभर्नर संग छलफल केने छथि। आइ भिन्सर प्रधानमन्त्री प्रचण्ड बालुवाटारमे अर्थमन्त्री विष्णु पौडेल आ गभर्नर महाप्रसाद अधिकारी संग देश के वर्तमान अर्थतंत्र के अवस्था, बैंकिंग क्षेत्र में देखल गेल समस्या आ तत्काल सुधार कर पर विषय के संबंध में छलफल केलथि। साथ ही ओ अखन अर्थतंत्र में देखल गेल मुख्य चुनौती, एहिसँ पड़यवला प्रभाव आ एहि के न्यूनीकरण कर उपाय के खोजी केनाइ केना कऽ कयल जाइत संबंध में समेत जानकारी लेने आ आवश्यक एहि के लेल पहल करऽ पर जोर देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ फेर बढ़ल अछि। आइ तोला के 300 रुपया से बढ़ल सोन के दाम 1,02,900 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। काल्हिखन सोन तोला के 1,02,600 रुपया निर्धारण कयल गेल छल। अहिना चांदी के दाम आइ तोला में 10 रुपया से घटल अछि। चांदी आइ तोला के 1,400 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार में समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मङ्गै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।